ओनिये रखने रहो, ओनिये रखने रहो। छोरी रहता है यहाँ नहीं एते, हम बैठा के लिए। हाँ। फूफा हुआ पर बैसल होते। हाँ। नहीं एते फूफा। नहीं, हम अहाँ के लग में छी। बाप रे बाप, ई क्यों कोन काम करै छै? ससुर लगते करता पुतोह के लग में केना गाल में गाल सटे रहे। अरे कहलियौ तत्काल 2 गो दे ना फीस खायब मछली के। मरुआ के रोटी पर रहू माछा के झोर, मरुआ के रोटी पर रहू माछा के झोर, दुनू परानी खेबै खूब लगतै बिजोर, दुनू परानी खेबै खूब लगतै बिजोर। ये हमर से हाँ, ये हमर बड़। खस्सी के मीट खाओ चाहे मुर्गा खाओ चाहे अंडा खाओ, जे मन करे के से खाओ। अहाँ जे जे खाली फरमाइश तक करियो, ऑर्डर करियो, सब अहाँ के पूरा हेतै। कनी नीक जकाँ बनाब झसकर से, कियाकि हमर पेट में का बौआ कहै है। हाँ। झसकर मांस खैबै, मछली खैबै। हाँ, ये सब कुछ देब, सब कुछ देब। सुन, अखन बच्चा के लेट चुज जेतै तब एकटा खा लिया, एकटा खा लिया। अरे रखू ना, छोड़ लग जेतै तकर बाद खैबै। अच्छा, रसे साथे खेबै। हाँ, रस भात। ठीक है, ठीक है। चल, रुकू, माछ के पहले बढ़िया से तैर लै छी, तकर बाद जे है एके बेर खायब। दुनू प्राणी एक थाली में खायब ताकि दुनू गोटा के प्रेम बढ़तै। अरे दिन के कहै छी हरे हरे, आ राति के जाइ छी घरे घरे। दिन के कहै छी हरे हरे, आ राति के जाइ छी घरे घरे। बुझियौ, आँय मंगला ओतऽ जा रहलियै हन का, बहुत दिन भऽ गेल, बहुत दिन भऽ गेल का मंगला से भेंट घाट केला। जाइ छी का, कहतै जे फूफा जे नहि अबै है, पहिले बड़ अबै छलै का, माय बाप जिन्दा रहै छल तऽ। आँय, आ से जे फूफा आब नहि अबै है, तेँ तऽ ओकर दिल किया तोड़बै हम। आँय, जाइ छै का मंगलोसँ भेंट कऽ लेबै, ओकरा कनियोसँ भेंट कऽ लेबै का। आई रे खेते खेते जाइ छी सारू गाँव, वहीं पे दे बैठाओ, वहीं पे दे बैठाओ, हमर कनिया कहैया म्याओ। दूर जाओ, अहाँ तऽ आरो छी करियै रास्ता पेड़ा छोड़ि देलियै कते नीक से। आइ आइ रे आइ रे धूरे धूरे जाइ छी। तऽ कहने रही जे अहाँके जे ऑटो पकड़ि लिअ चलू, तऽ से नहि केलियै जे पैसा खर्चा लागि जेतै। 2 रुपये हम सोचै छियै जते पैसा बचतै ओते बढ़िया। ऑटो लऽ लेतै 50-60 रुपैआ, आ वएह 50-60 रुपैआ बचतै तब ने हम अहाँके पिज्जा बर्गर खुआएब। शर्टे कोट जा रहल यऽ, सीधा सीधा आइरे आइरे खेते खेते चलि जेबै सारू गाँव। ई तऽ नहि सोचलियै छोट मत हमरा कनि अहाँ पैर हाथ दुखेतै कि नहि दुखेतै। तऽ हम कहलियै अहाँके कंधा पर बैठ जाउ, तऽ अहाँ कहै दूर हमरा शरम लागैया। तऽ रास्ता फेरा आदमी देखतै तऽ की सोचतै? की जल्दी जल्दी बनाउ ने, हमरा भूख लगल है। ये रुकू ना, चढ़ले तऽ छी, आब कते अथी करबै। मछली सबटा तरा गेल, आब खाली मसाला भूजे के रहि गेल। कते देर से हमरा भूख से जेना बुझाइ कि पेट में के बौआ क्या क्या करे। अच्छा रुकू रुकू, भऽ गेलै, तुरंते तुरंते करबै। देखियौ मसाला भुजेतै। बढ़िया के दियौ, तेल नहि पड़ा लेब। तेल किया पड़बै, कहाँ गेलै बुकनी सब, कहाँ जो है। धाय धाय भुजि देबै, भुजै में थोड़ी टाइम लगतै। कहाँ मसाला भुजेतै, रस देबै, खदकतै, बस भऽ गेलै। लिअ, आरो कोन टेंशन नहि है। लिअ नून जो है। नून दियौ। मिरचाई के बुकनी दियौ। लिअ। बौआ छ रे रे मंगला, जा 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 के बुझियौ हे मंगला सर बेटा, जा जा फूफा। हाँ हाँ, गोर लगै छै। खुशी रह, खुशी रह, खुशी रह बौआ। ई कहाँ से ई बिलाई चले लेकिन केना एकरा सुगंध चलि गेलै कि अपना सबके घर में मछली बने है केना आ बिन बोला चले लेकिन अपने मने चलि एलखिन की? सतनाम श्याम बौ, सतनाम श्याम बौ। मौसा, आँय रास्ता भूत लागल है की? गोर लगै। बुझल रास्ता किया भूत लेबै रे? नहीं तो बहुत दिन हमरा जे एतऽ पर एला भेल रहे का। हाँ। बाबू जे मरलौ तोहर, हाँ। ओहि दिन के बाद कहाँ एतऽ अबै छलियै, एकाएक ही मन पड़ि गेलै कि जाइ छी का। आँय चाचा ने केना चलि एल हा? ए भा एल हा तब चलि जेबा कि ना भा? ए 2-3 दिन रहबो ओतै परू। 2-3 दिन? हाँ, से कथी दुआरे- सब लऽ के आयल छ? एतै छी में जे एक सेट जे धोती रखने छियै, कुर्ता रखने छियै। हाँ। आँय सब चीज सामान सब जे लऽ के एलियै हन। आ ई कथी रखने छै फुटला हा? ई ललटेन है का। कहलियै हमरा घर पर जे है ना, अब जे बिजली वाला बॉल जरै है। अच्छा। तऽ ई फेकल रहै छलियै का। हाँ। तऽ कहले कि जैसे मंगला के दऽ दे बेचला पर ललटेन बारतै घर पर। खाली अच्छा ठीक है, ठीक है। शीशा खाली लगा ली है। अच्छा ठीक है। बैसा बैसा ओनिया बैसा, ओनिया बैसा। बुझाक ई कनिया छथिन? हाँ कनिया है। ओनिया रह ना, ओनिया रह ना फूफा, ओनिया रह ना। बुझियौ ये त सोच कर जो न बात में लगा त मछली देख रहे तो आब एकदम अथी भ जेतै त जेबे नै करतो, हिलबे नै सही बात करतो। कहलियै। जो नी बात में लगा तब हम खाइ धाइ बनबै छी। कहलियै एम्हर आथिन ना फूफाजी, फूफाजी। मछली त गम गम कबै बौआ रे। बुझियो बढ़िया से मसाला दी है, बढ़िया मछली से नहीं मसाला दी। है मौसा फूफा, आँय? मछली नहीं है, ओल के तरकारी बनाबै छै ओल के। ओइ झपना में देखलियौ कि तैर के नहीं रखने छी। एम्हर आथिन ना, एम्हर आथिन। बुझियो। एम्हर आथिन। आइ त मछली बढ़िया से चले शौक से लेली कि दुनू प्राणी जे मिल के खायब। आँय? हमरा कनिया के पेट में धिया पुता है, कहले कनी के लाले भ जेतै, कनी खेत त लेर नै छुतै। हयो आँय? कहलियै कि फूफा के हुआं पर बैसा देलियै, जल्दी जल्दी मसाला भूज के झोरा के आ घर में रख दियौ, नहीं तो फेर फूफा देखत त ई प्लेट लगा सबटा मछली खा जायत। सही बात। बाप रे बाप। जल्दी जल्दी बढ़िया से। एक आध गो तरला हेतै दऽ देब त बढ़िया रहतै। फूफा के ओनिये रखने रहो, ओनिये रखने रहो। छोड़ी रहता है हियां नहीं एते, हम बैठा के लिए। हाँ, फूफा हुआं पर बैसल होते। हाँ, हाँ। नहीं एते फूफा। नहीं, हम अहाँ के लग में छी। ई देख बाप रे बाप। ई क्यों कोन काम करै छै? ससुर लगतै करता पुतोह के लग में केना गाल में गाल सटे रहै अरे कहलियौ तत्काल 2 गो दे ना फीस खायब हम मछली के। आइयो। झोरिया में अभी टाइम फूफा लगतै। ने हमरा चुम्मा लेबे के नहीं चलै है। हाय, के माय के माय। के बात कहै छी, हम क्या चुम्मा लेबियै? तोरा दिमाग नहीं काज करे है, कहै छै एता पर आके बैठता हैं, एकटा कहां कता से चल बिन बोला बोले ओ। आ तू चल बैठ एता। चुम्मा एले छलियै, सुंघै छलियै का? हां बैठ, सुंघै छलियै का? बोझा बोझा दिमाग खराब। एकटा शौक से लेलियै हन मछली बना के, कन्या के पेट में धिया पुता जे लेर रहै छी आ कहां कता से कुत्ता बिला से टपक जाइ है। बैठ रह चुपचाप। अरे हमरा तू कुत्ता बिला कहलही? आँय फूफा है बाऊ, फेर अलट पल बात नहीं बाजल कर। बुझौ त आइ काल्हि के छोरा हमरा फूफा के कुत्ता बिला कहै का। बौआ रे बाबा मंगला मंगल के ताय के ताय। अरे तोरी के मौसी अहाँ के आयल। मौसी? हां। की हाल बौआ मंगल? निके मौसी गोर लगै छै, गोर लगै छै, मौसा गोर लगै छै। खुश रह, स्वागवती रह। अरे तोरी के ये मौगी आखिर अपना घर में भ की रहल है? ई ताक तराक कर कुटुम सब आ रहल है, धड़ाम धड़ाम गिर रहल है। फोन करिए, हाँ? हैं? हम केकरो केला फोन करबे, कनी निका माछ की बनेलिए आ माछ खातिर सब टपक रहल है। ये खुशबू सुनै छियै? हां मछली के आबै छै। अरे बाप रे, हैया ये देखियो मसाला भुजाइ छै। बाप रे बाप, देखियो ने ये। अरे बाप रे, मार पड़ के। हाय बनमिला, हाय बनमिला, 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 बारी बारी। अरे बा, कैला ना कर छी रे? कैला ना कर छी? आइ के तू कथि लाली हन? हमे हां कनिया के सुनलिए रे जे बच्चा छै पेट में, तै दुआरे। हो बुझी। सुन ना, कनिया सनेस ले लियो, ले कनिया के दिया। होनहारी छै ने। हां ठीक ठीक है, राखू राखू राखू। अरे ओनी कथि सुनै छै? चल चल मौसी, चलो नीचा, चलो नीचा। ओने कैला छै रे? ई साला घर में मछली बने नहीं कि काल बना लेली। आँय पहले तो सुने छले कि मछली मांस बने त बिलाई चल आवे है, साला यहाँ सब बन बिलाई सब लाइन लागल है, नंबर में लागल है सब एक पर एक। चल बौआ बस एगो एक पीस दिखा ना, कनी चख के देखै छियै, चख के देखै छियै। मुँह हाथ सुंदर, मुँह हाथ सुंदर। हां बड़ी सुंदर है तोहर मौसी कहै जे अहाँ बड़ सुंदर लागै छी। मारने छियै प्यार से दुलार के लिए हरगल मौसी, मौसा काम करी मार। बच्चो बच्चो में मारै छलै ना के मौसा मौसा कहै छलै। अरे इधरे आके बैसू ना। अरे तोरी के ये ये सार कहीं के हमर सारू के बहिनो भेलै त हमरा त बनोइए भेलै ना। हमरो जे ठठिया के त मंगला बेला देलकै कर, कहलकै पहिले हुए दक मछली तकर बाद हम तोरा गरम गरम देबा काटि कऽ। ताहि दुआरे कात बैठल छी हम, अहूँ सब बैसू बुझलियै। और सब ठीक छियै ने? हाँ हाँ सब मजाक तजाक करियो ने है। की हाल है गे? ठीक छै, अपन हाल सुनाउ ना, की खबर छै? ए हमर हाल त ठीके है का। आइ बूढ़ भऽ गेली बजियौ। आ ये त यहाँ के से जुआन है, देखियौ वहाँ के से के दाई उरी पैक गेल है। कहलियै की सुन एकर मछली, मछली वाला थाली ला, मछली वाला थाली ला। हे देखी बाप रे बाप, आराम से पकड़ न गे, अल्हर हे अल्हर पकियो जेतै कर ला। ठीक गेलै है ये चूल्हा पर अहाँ किया धो देने चलिए। कहलियौ कि एकरा चोरा के हम घर में धऽ दै छियौ आ तू बड़ी जोर जोर से भोकासी पार के कनी है आ खूब करे जा पिटिया, कहते की भेलै त कहीं बिलाई खा गेलै। अच्छा ठीक छै। गे दैया, गे दैया, गे माया माय, गे कते शौक से हमर घर वाला मछली लै ले चलक गे। जा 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 जा। की भेलै की भेलै की भेलै? कनिया की भेल? अरे की भेल? मौसी मौसी जा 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 की भेलै? की भेलै? गे की भेलै गे? मछली लाल की भेलै? में के मछरी गे सब सब ना खा सब कारण भेले एकरा सब कारण भेले ई सब एले तब तक मछली एक दू में लग गेले मछली आइ बिलाई खा गेले कई दिन के बाद हम एलियो तोरा दुआर पर हमे बुत भ गेल हाँ, दूर जा। हां बुझा केकरा हमे दुआर बुत भ भेल गेल तू सब लेते तोरा बिना लगती क्या ने मछली बिलाई लोग के भागती के ए त कनिया कतऽ गेल छलै बिलाइ खा गेलै कनिया गेले तब ओहिमे मसाला ला पानी लावेला जब ओहिमे पानी देबै झोर देबै आ ताबे भागि गेले बिलाई लऽ कऽ धिया पुता ले राबो जे बाप रे बाप आ देखू कनिया नहीं कानू नहीं कानू रे यहाँ के दूल्हा फेर मंगा देत मंगला हाँ मसाला भुजाइए गेल है जो चौक पर से ल लेगा ना जाके फेर से कतऽ से दोकान सब बंद भऽ गेल हेतै जा तू जा हैं ले, सब लिए। केना कऽ ए छोड़ दी कोनो ना काम के नहीं है आप जे एकरा मौगी के हम घर में रहा ही नहीं देबै चल मौगी उठ जा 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 रे बौआ एकरा नहीं छोड़ दै छै हे, हे, हे। नहीं छोड़ दै छै नहीं रहा देबै एतऽ जा, बौआ सुन ना बुझला हाँ सुन ना की ए मंगल नहीं हम सब जाइ छी हम सब जाइ छी छोड़ नहीं नहीं तू सब जा हे, हे, हे। एकरा हम नहीं छोड़ हे, हे। नहीं छोड़ दै छै जो, ई कोनो काम के नहीं है चल चल बौआ बौआ ए मंगला सुन ना कथी ला बेचारी के नैरा छोड़ाबै छी हम सब चलि जाइ छी चलि जाइ छी अरे तू जा चाहे रहल हम जब जब हम ही नहीं रहबै तो तू यहाँ पर रह के की करबा ई तऽ बुझलियै जब हम ही बुझलियै जाइ छै तऽ तू चल जेबा नहीं जा नहीं जा अब गलती भऽ गेलै तऽ भऽ गेलै चलू चलू अपना सब चल आ, ठीक है, चलू, चल चलू अपने सब चल हाँ चलू अपने सब पहले दुनू पानी के बीच में झगड़ा झांटी होता सही बात चल नहीं काम नहीं काम कनिया आ कोई और दिन आब हम खाली जब हमरा खेही लाइन देला तब ललतेन किया देबो एक सारा में हम ललतेन लऽ कऽ जा बुझिया जा जा हमरा जा दे चल खा लिया, चल ठीक। हये लिया पर्स पर्स लिया चलो चल अब दोबारा तोरा दुआर पर हम नहीं अबौ आय हमे सब चलते घर में झगड़ा करै छै किया मरली एक्टिंग खेली छियै मारलियै देखलियै ओना जे नहि मारतियै तऽ सब विश्वासे नहि करतै लोक हम मछली लऽ के आबै छी मछली लऽ के सही आबै छी। बात यो भले हमर घर वाला मछली चोरा के धऽ देलकै नहीं तऽ सब मिल के मछली खा जात रह आ हमरा लेलो कऽ देत रह जल्दी लाउ ये जल्दी लाउ ले आ बना दुनू गोटा खायब हाँ टेंशन फ्री बाप रे बाप माथा पर के बोझ हटि गेल ई बिलाई बन बिलार सब भागल की माथा पर के बोझ हटि गेल जल्दी कर हाँ। माने आराम से दीही ना गे मौगी आराम से दही ना जल्दी जल्दी आँच बनू तऽ ना दैये रहल छियै हाँ जल्दी जल्दी बना जल्दी जल्दी बना एकरा बढ़िया से भूज के खा ऊपर से दे। मछली ए भगवान की बुझलही कि हम ही काबिल छी रे आय अरे हम तो पाते पाते बुझलिही अब की करबै देखलही हम बनले 64 तऽ ई सब भऽ गेलै 65 आँय सही बात कते तोरा सबके बुझेलो नटंगी करे ने देखिया अच्छा देखिया ठीक है ठीक है कोई दिक्कत नहीं जब अत्ते कुत्ता बिला सब चलि एल हन तऽ दू दू गो पीस खा लिया चल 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 तब पंखा में बैठी घर खोल दे घर खोल दे घर में हमरा हफ्ता जा।